अक्सर प्रेममे देखल गेलैए जे प्यार भेलाके बाद आओर दिल टूटलाके बाद लोक रातिके सुति नहि पाबै छै। ओहने ओहने प्रेमीके लेल हमर ई कविता हुनका समर्पित छनि जे शब्द स्नेहक पहाड़ बनि टूटलै, नैनासँ नोर आइ धरि नहि सुखलै, की भूल भेलै हमरासँ, प्राण हमर हमरेसँ रुसलै, कोनो सनेस देने बिन चलि गेल। मतलब कि जखन प्रेमी अलग होबऽ लगलखिन तऽ अपन प्रेमिकाके किछु नहि कहलखिन, सीधे अलग भऽ गेलखिन। से छै जे कोनो सनेस देने बिन चलि गेल, इहो नहि सोचलक हमर की भेल, व्यथामे आब हम जीबि रहल छी, खुशी सिमरके रुइया सन उठलै, की भूल भेलै हमरासँ, प्राण हमर हमरेसँ रुसलै। ओहिके बाद प्रेमिका कहि रहल छै जे ओकरा प्रेमीके बिना की बुझा रहल छै, से कहि रहल छै जे जून जुलाईके दुपहरियामे अखनो जे हम घर आबै छी, लोरसँ भीजल तकिया पूछे आइ धरि ओ किया नहि सुखलै, की बात, की भूल भेलै हमरासँ, प्राण हमर हमरेसँ रुसलै। बहुत सुंदर। और अंतिम में प्रेमिका कहि रहल छै जे यादक पान कहिया तक चलते, आनंद हृदय के बेचते रहते, यादक बान कहिया तक चलते, आनंद हृदय के बेचते रहते, देह स्नेहक ई अवस्था, मोन दिवाकर के स्नेह से ओ, की बात। ई भूल भेलै हमरासँ, प्राण हमर हमरेसँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। छुटे ना छुटे मुँह से रंग तेरा डोलना।